कनै छी कैला कनै छी कनला से कुछो हे बुआ वाला आत्मा त हमरो पूरी होइया घर में एको गो सामान नहि रह देला तहिना आयल तहिना भागि गेल त भगता ने खरकटल खानदान के छले त लक भगता ने नसीब के तेज छलिया जे हमर गहना कहिया बच गया नहीं तो हमरा बेटी के लीलो कह देला आय कतौ नहीं बास होतौ कतौ नहीं पिलुआ फरतौ बाप रे बाप हमरा घर में उर्री बिर्री लगा देला मौगी भागि गेल मौगी कतऽ गेल कतऽ गेल भाई बाप रे बा दैबा रे दैबा रे गोलगप्पा रे गोलगप्पा छे रे रौजना त हमरा घर में भ गेल बुढ़वा के छाती पर लात ध देने रह रे गोलगप्पा रे गोलगप्पा रे की भ गेल रे काकी रे बाबा रे बाबा रौना टानी नाच लगाइए क गेल रे बाबुआ रौया ठीबा के घर वाली घर से भागि गेल भागि गेल के घर वाली भागि गेल हां भागि गेल अरे कते बढ़िया त छलुआ ठीबा के कनिया कते सुंदर देखो में छले तब एहन करम केना करते रे बौआ अरे हमरा हौसली पर ए ना का करे करा दे ये बुढ़वा के छाती पर लात धो देलको हे भगवान मार बरनी खूबसूरती के धो धो के चटतै एहन भ गेलो कुकर्मी उ से पहले कहता कुकर्मी है देखता देखता हमरा बेटी के नाक ने कान ने गर ने सब छीन के लऽ के चलि गेल देखै ओकरा त नाक कान में के सब छीन लेलकौ कथी भेल यै बौआ कबाज न होई है जे नाक में का छीन लेला गर में का छीन लेला बच आइए बाबा के डरा डराइ गेला छियै डरा लतै त नाक कान में का सब छीन लेलकै भाग त ले छीन लेलै हे भगवान बड़ खराब औरत छलै वो लेकिन आये अपना सब कते विश्वास करे छलियै से फूलो कते नीक आदमी है क्यों आ कहीं कते देखे में सुंदर छलै या केहन भ गेलै हे ये हम नहीं लगे छलियै हमर बेटा खाली सुंदरताई के धो धो के चटलकै घर के बिटेलकै हमर भइग ना के माय के हमरा त कुछ नहीं फुराय हबा दीदी देखे में ओते नीक छलै या केना ओहन काम कलकै या के के हमर सोना चानी ल के त नहीं भाग गेलै या हमरा त कुछ नहीं फुराय हबा दैबा रे दही नहीं तुम्हारे कहे जे उड़ही कंपनी पर नहीं विश्वास करक चाहिए तू सब विश्वास करे ले घर टूट गेलै आये हम सब कथि भेलै या आई my हमरो सोना चानी ल गेलै या जम्मे जम्मे कुछो मोटा बन के सब चीज ल के रहते रहती भाई हमर my बाबू कते नीक से देने छली उ सोना चानी त सम्हाल के रखने छली या कथि भेल बुआ केना कानी छी कैला कहने छी ओकरो नाक में का छीन लेलकै कान में का छीन लेलकै त कहतै नहीं कि त दीदी पर कते विश्वास कर छली केहन काम कलकै या परेशान भ गेली हे काकी कलना खिजला से कुछ है तो पुलिस केस कर ना ओकरा लगे हम पुलिस केस करिए सोना चांदी लगला त ओनाहिते करबा हैं जे भेलै से भेलै आ ओकरा लगे हम पुलिस केस हर किछ न कर सकै छी नहीं कर नहीं कर कोनो जरूरी नहीं लगले लगले छाती के बचर कैली कैले हम कुल के खानदान के नाम हम उछालूगा जे हमरा घर के पुतहुआ भाई गेलै उड़ गेलै कैले अरे माय हमरा सब खलिए आ कि नहीं कुछो कथी खेतै बुढ़वा के लोल में फिफरी पड़ै हमरा ही अपने कंठ सुखाइ जानी सब आदमी के ला जा घरे बुझला खाना पीना बना के खिबा जो तो सब गवाही रही है जे भागि गेलै। जो ना तो जो ना हम चाप से नहीं मान। चलू चलू केहन उड़ी कपटी भ गेलै। की भ गेलै मोबाइल के? 3-4 दिन से फूल के मोबाइल फोन लगबै छै, फोने न लगी। ठीक कर के मोबाइल के समझ में ले कट कट जाई। रुक घरे के नंबर पर फोन लगबै छै। भौजी कनी नून लेने आओ। तो अठवा भैया के फोन हम कथी कहिए? हेलो हेलो। हाँ अनसा छी गे? बोल ना किला धीरे धीरे बोलै छै। आई गे तोरा भौजी के मोबाइल में 3-4 दिन से फोन केना लगी हो? भैया कथी कहियो? कथी कहियो? कहो ना, हमर टेंशन भ रहल बा। अनसा क्या क्या भगवान भौकी बजबो नहीं करी है। हेलो मामी गोर लग छियो। रे बउआ रे बउआ रे बउआ रे करबुआ चढ़ गेलो रे बउआ। कथी भेलो मामी? केला कनी छै? कथी कहियो रे भगना बाबू? मामी कौन हमर टेंशन भ रहल बा। कथी भेलो? रे घर में जमने कुछो लक भाग गेलो। उड़र गेलो उड़री। उड़र गेलै? के उड़र गेलै? रे तोरे फूलो पर फूलो करै छले। कथी फूलो? मामी तू झूठ बोल छै ना? फूलो ना निकल सकी है? नहीं उहे हमर पूरे घर के संपत्ति लके भाग गेलो। मामी अनसा के फोन देता, अनसा के दे फोन। रुक आई पता जे चललो आ कहली ठोट चाबी दे चल ले। हेलो। हां हां भाई। अनसा के बोल के केना भ गेल के अनसा कोना बहिन के बोल बोल तू केला नहीं बोलै छै? हां ठीक है बात कही। ठीक है बात कहिए। कहिया गेलै? काल्हि परसू भाग गेली भौजी। हमर सब कुछ लके भाग गेली, कान में नाक में कसू। आई गे काल्हि परसू भाग गेले तू हमरा अखन कहै छै? आई पागल बन जमा सब के दिमाग खराब कर देना सब आदमी। मामी फोन देता। रे भगना बाबू कहू। आई गे मामी ये तो कुछ भ गेले तो हम कहबो नहीं कैले। आई रे भगना बाबू रे दुख वाला बात कते कहियो तोरा, तै दुआरे नहीं कहलियो। हम तोरा पहले ही कहने रहियो 7 लाख रुपया दैत रहे तो कतऽ से ई नरकाही कुलक्षणी के घर रे अनले। भागि गेलो भागि गेलो। हेलो हेलो। नहीं हमर फूल ना नहीं कर सके, हमरा नहीं धोखा दे सकिया, हमरा साथ विश्वासघात कहियो नहीं कर सकिया। से हम एते प्यार करी छलिया से दोसर जोर केना भाग जाता, केना भाग जाता। भगवान कट कट आई गे तोरा बेसी भर एक्टिंग करै छै तो बेसी जे हमरा लगमे ड्रामा कइले सीधा जमीन तर में चुप्पे चापे कानो कान ने पता चलना चाहिए। चुप चुप मोबाइल हमरा लग रह। यमसा